एखन उठब पिया हमरा जार लागैए, एखन उठब पिया हमरा जार लागैए, कने चाइयो बनब तो बोखार लागैए, बोखार लागैए। प्रणाम नमस्कार, गोर लागै छी। हम विक्रम मिश्रा। अखन अहाँ सब देख रहल छी टटका गप। अखन हमरा साथमे छथि वायरल कलाकार हिमांशु झा जी, जिनकर गाना अहाँ सब जे छै फेसबुक, इंस्टाग्राम और अनेक सोशल मीडिया पर गाना सुनने हेबै। तऽ हिमांशु जी, स्वागत है अहाँके टटका गप यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद अहाँके और बहुत बहुत आभार जे हमरा एहि लायक समझलहुँ और ई प्लेटफॉर्म पर मौका देलहुँ। जी, अखन तऽ हमसब रिकॉर्डिंग स्टूडियो में छी, जय मिथिला के रिकॉर्डिंग स्टूडियो छै। जी जी। तऽ एहि पर तऽ हमसब बाद में बात करबै। हँ हँ। अखन जे छै हम चाहब जे अहाँके फेसबुक पेज चलैया और यूट्यूब चैनल सब चलैया, हँ, हँ। केना शुरुआत भेलै? अपन किछु परिचय दऽ दियौ पहिले, कतऽसँ छियै? देखियौ, हम दरभंगामे, मतलब दरभंगाके बगलेमे एकटा छोट गाँव ओझौल छै ओतहि हमर घर अइ आओर ओतहिसँ सभटा कारो मतलब काज धन्धा चलै छै। आओर की कहै छै, आओर की बताबी, उएह हमर एखन पढ़ाइ लिखाइ सेहो चलि रहल अइ, गाना वाना सेहो चलि रहल छै। हमर चैनलके नाम म्यूजिकल भाई लोग अइ आओर एकर शुरुआत जे छै से हमसब म्यूजिकल भाई लोगके शुरुआत तऽ 2020मे केने रहियै लॉकडाउनसँ पहिले ही केने रहियै। आओर लेकिन गायन जे मतलब क्षेत्र छै एहिमे हमसब 2016-17सँ छियै। अहाँ गायक छी, बहुत बढ़िआँ गाना गबै छी, तऽ हम चाहै छी जे एकटा कनि शुरुआती कनि कऽ दियौ जे अहाँके फेवरेट होइ। अखन एकटा ठण्ड छै, अहाँके ठण्ड वाला गाना जे छै रिकॉर्डिंगो भेल यऽ। जी जी। हम चाहबै जे पहिले शुरुआत ओहिसँ कऽ दियौ, ओहिके बाद जे छै फेर आगाँ बातचीत होइत रहत। तऽ अखन देखबे करै छियै ठण्डी छै आओर औरतके जे कनि हल्का फुल्का जे नखरा होइ छै कि हम भरि दिन काज करै छी, ई करै छी, ओ करै छी, तऽ ओहिपर दू लाइन हमसब सोचने रहियै कि एना छलै कि एखन उठब पिया हमरा जार लागैए, एखन उठब पिया हमरा जार लागैए, कने चाइयो बनब तो बोखार लागैए, बोखार लागैए, एखन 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 उठब पिया हमरा जार लागैए। बहुत बढ़िया गाना छै। गाना जे छै रिकॉर्डिंगो भेल छै। अक्सर अहाँ ई सब गाना जे छै सोशल मीडिया पर बैसैत हेबै तऽ गाना जरूर एक बेर ने एक बेर सुनने जरूर हेबै। हिमांशु जी, जी। तऽ हम चाहबै जे अहाँ गाना बहुत बढ़िया गबै छी, जे पहिलो भी करलहुँ अखनो भी कहि रहल छी, आओर केना अपन मैथिलीमे जे छै आइयो जे छै अखनोके बात बता रहल छी जे हमर सबके माता पिता जे छै एहि क्षेत्रमे खासकर नहि जाय देबऽ चाहै छथिन जे डॉक्टर इंजीनियर ई सब बने, तऽ एहिमे की अहाँके माता पिताके सपोर्ट रहै, परिवारके सपोर्ट रहै? देखियौ, आब ई जे छै सपोर्ट अहाँके शुरुआतमे ककरो नहि रहै छै। आब चाहे ओ मिथिला लऽ लियौ या मिथिलासँ बाहरो लऽ लियौ, जतऽ भी मिडिल क्लास फैमिली या लोअर मिडिल क्लास फैमिली छै ओकरा एकटा डर रहै छै कि हम जेहन छी तेहन हमर बच्चा ओहि स्थितिमे नहि रहै। तऽ अहाँ डॉक्टर इंजीनियर करवा कऽ लोक देखै छथिन कि किछु ने किछु आमदनी, किछु ने किछु उपार्जन भऽ जाइ छै। आओर एहि फील्डमे एनाहितो बहुत रास स्ट्रगल होइ छै, हमर बच्चा की करत नहि करत, केना जायत कतऽ जायत, ऊपरसँ किछु किछु बदनामीके सेहो बात सुनैत रहै छथिन, तऽ लागै छै कि भाय एहन फील्डमे नहि जाय। लेकिन सपोर्ट तखन तक नहि रहै छै जब जब तक अहाँके किछु उपार्जन नहि भऽ रहल। आओर जखन उपार्जन भेनाइ शुरू भऽ जाइ छै तऽ अहाँके अपने आप धीरे धीरे सपोर्ट भेटऽ लागै छै। तऽ ओना नहि छै। आओर कनि मैथिलके तऽ होइते छै कि गाना बजानामे की करबै जाकऽ, एहिसँ बढ़िआँ छौ पढ़ि ले। आओर तऽ ओ कनि हल्का हल्का होइ छै। आओर जखने अहाँके गार्जियन गार्जियन ई नहि देखऽ चाहै छथिन कि हमर बच्चा भूखे मरए या हमर भूखल रहए या फिर दुखी रहए, ओ चाहै छथिन कि खुश रहए हमर बच्चा। तऽ ओ कनि मनि सपोर्ट अहाँके शुरुआतमे नहिए भेटत, लेकिन अगर अहाँ सही कऽ रहल छी, सही दिशामे जा रहल छी, तऽ धीरे धीरे अहाँके सपोर्ट भेटऽ लागत। हँ, से वला बात छै। जेना अखन कहलियै अहाँके गाना काफी जे छै वायरल होइत रहै छै, एक पर एक अहाँ जे छै गाना प्रस्तुत करै छियै आओर श्रोता सबके पसन्द अबै छै। हम चाहब जे मिथिला भाई म्यूजिकल भाई लोग, भाई लोग केना शुरुआत केलियै अहाँ? देखियौ, म्यूजिकल भाई जे हम अहाँ सबके जे टीम देखै छियै, 4-5 आदमी अहाँ सब जे छै बैसल रहै छै रिकॉर्डिंग, तऽ केना शुरुआत भेलै? देखियौ, म्यूजिकल भाई लोगके जे शुरुआत छै से एनाहिते कहैत रहल छै कि एखनो हमर पढ़ाइ चलि रहल है, एकेडमिक जे छै हम क्वालिफिकेशन मतलब चलि रहल है पूरा ओ। अखन हम पीजी कऽ रहल छी मैथिलीसँ, मिथिला यूनिवर्सिटीसँ। तऽ छै कि से हमसब हमर हम जे ई मेन्सके तैयारी करै लए दिल्ली आयल रहियै, आईआईटी के तैयारी मतलब एंट्रेंस एग्जामके तैयारी करै लए। तऽ फेर सोनू भैया, सोनू कहलहुँ ने कि शुरुआतमे सबके सपोर्ट नहि भेटै छै, तऽ सोनू भैयाके मतलब कह देने रहै कि आब तू कमा कमो खटो, हमरा ओहिसँ मतलब नहि है। तऽ सोनू भैया अपन नौकरी करै लए आबि गेल रहथिन दिल्ली। दिल्लीमे। आदित्य कर्ण भैया हिनकर मौसेरा भाई छथिन। हमसब तीनू गोटा गाँवमे रहै छलियै तऽ गाबै बजाबै छलियै सङ्गे। तऽ आदित्य कर्ण भैया सेहो आयल रहथिन, जिनका हमसब पिंटू भैया पिंटू भैया कहै छी। तऽ फेर ओ जे छथिन से मतलब दुनू गोटा रहथिन आ हम रहियै। तऽ फेर हमर की भेलै ने कि अकाउंट जे छै से एकटा फेसबुकके डिलीट भऽ गेलै, जाहिपर एक दूटा वीडियो रहै हमर। तऽ वीडियो रहै तऽ हमरा कनिक भेल कि भाय वीडियो कनि 10,000 12,000 व्यूजवला रहै एगो दूगो, तऽ ओहि टाइममे तऽ हमरा लेल उएह बहुत बड़का बात कि 10,000 12,000 व्यूजवला वीडियो है। तऽ हम गेलियै कि सोनू भैया, आओर हमर हारमोनियम सोनू भैया लऽ कऽ आयल रहथिन एतऽ, आ पिंटू भैया ढोलक लऽ कऽ आयल रहथिन। हम कहलियै भैया आबै छी, एक दूटा वीडियो हम बना लै छी। तऽ कहलखिन ठीक छै आ। तऽ ईसब लक्ष्मीनगरमे रहै छलखिन हेँ आ हम रहै छलियै रोहिणी सेक्टर 7मे। ओहिसँ पहिले हम पंजाबी बागमे रहै छलियै, लेकिन तऽ कहलियै ठीक छै हम आबै छी। तऽ एक दूटा वीडियो बनलै, फेर ओ वीडियो ठीक ठाक गेलै। तब हमरा हमरा फेसबुक I D सँ गेलै ओ वीडियो। तऽ हम सोचलियै कि भाय ओ मेहनत इहो सब कऽ रहल छथिन आओर तऽ हमरे फेसबुक I D सँ ओ किया जेतै वीडियो। पहिले पर्सनल अपन हँ, पहिले अपन पर्सनल I D Himanshu Jha सँ। तऽ पर्सनल छै तऽ मेहनत इहो सब कऽ रहल छथिन, तऽ की तऽ एहन चैनल पर जाय जतऽ कि सबके सहभागिता हो। तहन हम पिंटू भैया से पुछलियै कि भैया एकटा चैनल बनायल जाय, आओर बहुत दिनसँ दिमागमे चलि रहल छलै कि किछु बनाबी एहन, लेकिन टाइमके अभावसँ दूरीके अभावसँ नहि करै छलियै। कहलखिन हँ डालि दही। आओर हमसब कहियो कखनो ई नहि सोचने रहियै ध्येय रहै ओहि टाइममे, पहिले तऽ रहै लेकिन ओहि टाइममे ध्येय ई नहि रहै कि ई बहुत ज्यादा वायरल चलि जेतै, मतलब ई चैनल एतेक आगू बढ़ि जेतै। ई रहै कि भाय काज कर, आओर बादमे जखन बैसबै कहियो या कोनो काज करैत रहबै तहन देखबै तऽ लगतै कि हँ की की केलियै हमसब, से वला सब रहै। तऽ हम कहलियै भैया करू की, तऽ हँ। तऽ फेर तुरन्त हम की केलहुँ कि चैनल एकटा पेज बनेलहुँ। हँ, सोनू भैयाके एकटा यूट्यूब चैनल, ओकरे नाम चेंज कऽ कऽ, मतलब हम नाम सोचलियै पहिले की करू, नाम की राखू, तेनाहिते कहली। तऽ भाय लोग छलियै तीन गो, तऽ कहलै कि म्यूजिकल भाय लोग, म्यूजिकल प्लस भाय लोग, तऽ भाय लोग भाय म्यूजिकल भाय लोग भऽ गेलै। जैसे गठन भेलै। हँ, तहन तीन आदमी रहियै हमसब। तऽ एनाहिते कऽ कऽ गाना मतलब हमसब एक दूटा डाललियै। फेर भऽ गेलै कि लॉकडाउन। आब लॉकडाउनमे सोनू भैयाके छुट्टी भेटल रहै होलीके, तऽ 7-8 दिनके छुट्टी रहै हिनका पासमे। तऽ ई गेलखिन गाँव, ई फँसि गेलखिन गाँवेमे आओर हमर सबके पूरा काज चौपट। अहाँ देखने हेबै कि लॉकडाउनमे एतेक क्लास कलाकार सब निकललै आओर हमसब पूरा बैसि गेलियै, हमर सबके पूरा सब किछु बैसि गेलै। फेर की भेलै कि मतलब सब ओ रहै, लॉकडाउनके हालत एतेक खराब भेल रहै कि हमसब फेर घर आबि गेलियै आओर फेर घरसँ फेर धीरे धीरे काज सब शुरू भेलै। फेर लॉक चैनल बनेलाके 2 साल बाद हमर सबके गाना वायरल भेल रहै जे मैसेंजर पर मैसेज करबै छलै। जी, जेना अहाँ कहलियै जे हमर चैनल यऽ म्यूजिकल भाई लोग, हँ हँ, तऽ कोन गाना जे छै ओहिपर ज्यादा हिट भेल छै? सबसँ ज्यादा हिट भेल छै अहाँके मैसेंजर पर मैसेज करू, जे दिलीप भैयाके गाना छै, दिलीप दरभंगिया जीके। आओर हमसब ई गानाके कखनो सोचि समझि कऽ नहि डालने रहियै कि ई रिकॉर्डिंग के लिए डालि देलियै। रिकॉर्डिंगो डालऽके लेल नहि केने रहियै। ई आयल रहथिन चंडीगढ़सँ, पिंटू भैयाके पप्पाके तबियत खराब रहनि तऽ सोनू भैया गेल रहथिन आओर पिंटू भैया गेल रहथिन चंडीगढ़। जखन वापस एलखिन ने तेनाहिते हमरा घर पर एलखिन गाना बजाना के मतलब मूड फ्रेश करने के लिए। बोले भैया एगो गाना हमको दिमाग में बहुत चल रहा है अच्छा से। तऽ कहलखिन बोलू ने। बोले ठीक छै। तऽ ओ कथी कहै छै 100 वाट वाला जे बॉल रहैया ओ नीचामे लगा कऽ आओर मतलब स्टैंडके लगा कऽ आ हमसब ओकरा रिकॉर्ड केलियै कि मैसेंजर पर मैसेज करबो दिल के हमर मलकान के, तू ऑनलाइन रहिए। हाँ ओ हम तो सोनू भैया कहले कि हमको ई काट के एडिट करके हमको भेज दीजिएगा, हमको व्हाट्सएप स्टेटस लगाना है। कहलियै, ठीक छै। तऽ फेर हमरा कहै छथिन रातिमे कि रे ई तऽ ठीक बुझाइ छौ, एकरा डालि दियै की? हम कहलियै डालि दियौ भाय, ओहिपर कते 1000-1200 फॉलोअर छै, कते व्यूजे जाइ छै, कथी जाइ छै, डालि दियौ। डालि देलखिन। हमर भोज रहै ओहि दिन, हम भोज खा कऽ एलियै आ एलियै तऽ देखलियै कि एकर ठीक ठाक रिस्पॉन्स भेट रहल छै। हम कहलियै भैया लगता है वायरल हो जाएगा। कहलखिन देखो जो होगा होगा। सुबह उठलियै तब तक ओ वायरल पूरा वायरल रहै। आओर वायरल की रहै, मतलब कतहुसँ कॉल आबै, नेपालमे अहाँके वीडियो वायरल है, बंगालमे हमर वायरल है, इम्हर वायरल है, उम्हर हर क्षेत्रमे फैल हर गेलै। क्षेत्रमे जगह मतलब गजब छलै। तऽ ओ सबसँ ज्यादा फेर सेकेंड जे छै से हमर सबके ठंडा पियाब मधुबनीमे बहुत ज्यादा वायरल भेलै। तऽ जेना अहाँ कहलियै सेकेंड वाला गाना, तऽ ओ कनि दू लाइन सुना दियौ। ओकर ई छै कि किया खिसियाल छियै गर्मीमे, किया खिसियाल छियै गर्मीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे, किया खिसियाल छियै गर्मीमे, किया खिसियाल छियै गर्मीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे, चलू ठंडा पे आयब मधुबनीमे। अहाँके हम I D पर देखै छी आओर जेना अहाँके सब किछु बातोचीत भेलै जे फुहरता गाना अहाँ नहि गबै छी। नहि। मिथिलामे मिथिलाके सब बात कऽ रहल छी, मैथिली छी आ मैथिल मिथिलाके लेल बात कऽ रहल छी अपने सब अखन। तऽ मैथिलीमे आइयो भी जे छै फुहरता गाना चलि रहल छै। जी जी। मिलियन मिलियन जे छै, हँ हँ, से सौ तऽ सौ छै। मिलियन हँ, बिल्कुल बिल्कुल जाइ छै। हम्म। तऽ अहाँ सबके नहि विचार एलियै जे भाय हमहूँ एकटा फुहरता गाना दऽ दियै आओर लाखो करोड़ो व्यू जे छै एक दिनमे, एक महीनामे उठा कऽ लऽ अबियै? देखियौ, करनाइ बहुत आसान छै। अहीँके स्टूडियो पर छी, जय मिथिलाके स्टूडियो पर कते टाइम लगतै गाना बनाबैमे? गाना बना कऽ तुरंत लए कऽ डालि देबै। लेकिन जे हमर सबके इमेज बनल छै, पहिली बात तऽ जे इमेज से बनल छै से एकटा अन्दरसँ एलाउ नहि करै छै कि हम ओहन गाना गाबी। किया तऽ हमर गाना हमर माँओ सुनै छै। हमर गाना एहन एहन लोक सुनै छथिन जे 60+ एजके छथिन। हम ओ ऑडियंस तक हेरा जेतै, हमर खतम भऽ जेतै। ओ आशीर्वाद भेटै छै, ओ कहै छथिन कखनो कालके, मतलब जे टाइममे वायरल होइ छै गीत सब या एना, कखनो कालके कमेंट सब एना आयत कि आपका गाना मेरी बुआ मतलब हंसी नहीं थी 3 साल से और आपका गाना देखी तो हंसने लगी। हंसने लगी। ओ बुआ तो अश्लीलता गाना नहीं सुनते। नहि। हँ, तऽ ई सब चीज छै। आओर हम जखन रिकॉर्ड करै छियै ने तीनू, मतलब हम, सोनू भैया, आशीष रहल, मतलब आशीष बादमे जुड़लै हमरा सब संगे तऽ, लेकिन वायरल ओकरे गाना भेल, ओकरे बीट पर भेल रहै। आशीष के हमर चचाके बेटा छै। तऽ ओ ओकरे बीट पर वायरल भेल रहै, मैसेंजर पर मैसेज करबो। तऽ जखन हमसब गाना रिकॉर्ड करै छियै तऽ सामने मम्मी हमर बैसल रहै छै, ओतऽ हम अश्लील फुहरता गाना तऽ नहि गाबि सकै छियै। दोसर बात, आओर जिनका लागै छै कि मतलब सक्सेसके शॉर्टकट छै, बढ़िआँ बात छै। एहि दुआरे हम कहि रहल छी, हम कलाकारके कखनो गलती नहि दै छियै एहिमे। ई जे कहतै कि लोक कलाकारके गलती नहि, हम सुनि रहल छी तहन ओ सुना रहल छथिन। एकटा बात मानि लिअ, सबके अपन अपन होइ छै ने। बिल्कुल, हँ। सबके अपन अपन होइ छै। ओकरा मोन छै गाबऽके, अगर अहाँ नहि सुनबै तऽ काल्हिसँ बनेनाइ बन्द कऽ देथिन। जेना हमही सब बढ़िआँ बढ़िआँ गाना बना कऽ देब दै छियै आओर ओकर जाइ छै व्यूज, रिस्पॉन्स नहि भेटै। रिस्पॉन्स नहि भेटै छै, 30,000, 35,000। मोन तऽ कखनो कालके करै छै गाबि दै छी, की भऽ गेलै, लेकिन फेर सोचै छै नहि यार, जे हमर सबके बनल अइ ओ बनल अइ, ओकरा हम कैला बिगाड़ू? हँ, आ एहन बात तऽ नहि छै कि भूखे मरि रहल छी जे एहन काज कऽ लिअ कि भाय। हँ, तऽ ई छै कि चलू चलि रहल छै कारवां तऽ चलि रहल छै आ लोक हमरा एहिसँ पहचानि रहल छै, तऽ हम पहिले दोसर हाथ किया मारू? तऽ चलू, अखन देखै छियै जे अहाँ जेना कहबे केलियै जे सबके अपन अपन सोच छै, विचार छै। बिल्कुल। अखन लऽ कऽ चलै छै जे कनि इंडस्ट्रीके बारेमे, मैथिली इंडस्ट्रीके बारेमे, जे अपन सबके भाषा जे छै अष्टम सूचीमे छै। आयल छलै, हँ। ओहिके बावजूद अपना सबके नहि लागै छै जे हमर सबके भाषा, हमर सबके गाना, हमर सबके पिक्चर फिल्म आइयो भी ओहि लेवल तक नहि पहुँचलै? देखियौ, दूटा कारण एकरो छै। एकटा तऽ पैसाके कमी, बजटके कमी, हमरा हिसाबसँ जे हम अपन दृष्टिकोण देखने छियै। दोसर छै कि ऑडियंस पैसा नहि खर्चा, मतलब ओ दुनू एकेटा बात पर जा रहल छै कि पैसा नहि खर्चा कर। आ दोसर की छै कि हम ओहि लेवलके काज नहि कऽ रहल छियै। आइ जे जमाना चलि आयल आबि गेल छै, अहाँ ओहि तरहक गीत अगर नहि देबै, ओहि तरहक अहाँ फिल्म नहि बनेबै, तऽ अहाँके के देखऽ लए आयत? हम कोनो फिल्मके बुराइ या अच्छाइ नहि कहि रहल छी। आइ काल्हिके फिल्म अहाँ देखबै कि बाहुबली, साउथके देखबै जते फिल्म छै या बॉलीवुडेके अखन जे किछु हिट भेलै, जवान भऽ गेलै, पठान भऽ गेलै, फलाना ढिमका जे भी कते भी छै, ओहि सबमे देखबै आबके हिसाबसँ हॉलीवुडके। आइ काल्हि बच्चा की छै बताबै छी, जनम के ठाढ़ होइ छै, चाहे ओ दिल्लीके रहै या दरभंगाके रहै, बच्चा तुरंत कहै छै कि हमको कथी छै, एवेंजर द एंड गेम, ई सब देखना है। ई सब जे बच्चा ओ देख रहल छै, ओकरा अहाँ साइस साउस बहूके खिस्सा तऽ नहि अहाँ सुनवा सकै छियै। फिल्म के देखऽ जेतै? युवे जेतै देखऽ लए या कनि मनि बा एजके जेतै, बुढ़बा सब तऽ नहि जेतै या एकदम ओ तऽ नहि जेतै। तऽ जे बच्चा जे मांग मांग छै ओ ओकरा नहि भेट रहल छै। ओकर कारणो छै कि अहाँके पैसा नहि छै, कोइ बजट खर्चा करऽ नहि चाहि रहल छथिन। बजट तऽ देखबै, देखियौ, बहुत सारा फिल्म सब छै जाहिमे हेलीकॉप्टर भी उड़ल गेल छै, मैथिली के बात कर रहल छी, और काफी ज्यादा खर्चा गेल छै। लेकिन एहिमे बजट हमरा लागैया जे बढ़िया बढ़िया बजट भी छै और एहनो भी अहाँ फिल्म देख सकै छियै, चाहे ओ हिंदी के लऽ लिअ या भोजपुरी के लऽ लिअ या कोनो भी, जे कम बजट में जे छै ने। हम उएह कहि रहल छी ने कि चाहे आब कम बजट जेना बता रहल छी, एकटा एहन गाँव एहन वेब सीरीज सेहो एलै पंचायत, जाहिमे हमरा नहि लागै कि बहुत ओहि लेवलके खर्चा भेलै, लेकिन ओ हम कहि रहल छी ने कि एक तऽ खराब, एक तऽ ई छै कि जिनका पासमे टैलेंट छै हुनका बजट नहि भेट रहल छै, पहिली बात ई। दोसर बात कि हम ओहन काज नहि कऽ रहल छियै। काज अगर ओहन हम करबै तऽ लोक देखतै। अखनो लोक देखै छै, एहन बात नहि छै। अगर नीक काज होइ छै, ओहि लेवलके काज होइ छै, आओर हमरा हिसाबसँ आबके जे ऑडियंस छै से पहिलेके ऑडियंससँ ज्यादा बुधियार भऽ गेल छै। हमरा की देखबाक अइ, नहि देखबाक अइ। ओ 50 रुपैआ 100 रुपैआ लगा कऽ मैथिली फिल्म नहि देखऽ जेतै, बुझल छै ओकरा कि की होअवला छै। लेकिन किछु एहनो सपोर्टिव होबाके चाही कि हँ भाइ मैथिली फिल्म एलैए, एकजुटता करबाके चाही कि हँ भाइ मैथिली फिल्म एलै, केहनो हेतै हम जाकऽ देख ली। तऽ किछु ऑडियंसमे खराबी सेहो छै, किछु क्रिएटरमे, किछु मतलब जे बनाबै छथिन फिल्ममे हुनकोमे खराबी छै। आ कनि मनि हम तऽ कहै छी कि खर्चा लोक नहि करू, मिथिलामे खर्चा करऽ नहि चाहै छै लोक। बजट अहाँ कतबो बना कऽ दऽ दियौ, अहाँ करोड़के फिल्म बना कऽ दऽ दियौ, अहाँके कमाइ आयत, अहाँके ओ कमाइ किछु नहि आयत। अहाँके जे स्पॉन्सर सबसँ कनि मनि आयत से आयत, कमाइ अहाँके बिल्कुल नहि आयत। आओर कमाइ नहि आयत तऽ लोक पैसा खर्चा करऽ चाहतै नहि। हम एतबा देखलियै, बहुत रास फिल्म देखलियै जे ठीकसँ कमाइ नहि कऽ पाबि रहल छै। नाम हम कैला लेब फालतूमे कि ठीक ठीक। हँ, तऽ कमाइ नहि कऽ पाबि रहल छै तऽ लोकके कनि पैसा लगाबऽमे दिक्कत होइ छै कि भाइ प्रोड्यूसर जे छथिन तऽ पैसा लगेथिन तऽ आउटकम एतै तहने ने पैसा लगेतै। तऽ 2-3 टा फैक्टर छै जे हम बाहरसँ देखलियै। एखन तक हम फिल्ममे घुसलियै तऽ नहि जे हमरा एखन ज्यादा बुझल रहत, लेकिन जे बाहरसँ हम देख रहल छी से हमरा लागैए इएह छै। मैथिलीमे जे छै विद्यापति बाबाके जे समारोह होइत रहै छै, हँ होइत रहै छै, प्रोग्राम होइत रहै छै, तऽ सोशल मीडियासँ किछु जे छै हम क्वेश्चन उठा रहल छी, अहाँ लग जवाब देबऽ चाहै छी तऽ ठीक, नहि तऽ कोनो बात नहि। तऽ किछु व्यक्तिके कहनाम छै जे ओहि मंचपर जाति पाति होइ छै। अच्छा जी, ब्राह्मणेके बजायल जाइ छै, अदर जे जातिके जे छै सिंगर सबके नहि बजायल जाइ छै। एहिसँ कते सहमत छी अहाँ? देखियौ, अहूँके साथमे एना भेदभाव होइ छै या अहाँ नोटिस केने छियै जे हम झा मिश्रा पाठक सबके बजायल जाइ हम छै? एकरा बारेमे हम ज्यादा तऽ नहि कहि सकै छी, लेकिन अगर ई जाति पाति वाला बात अगर छै तऽ हमरो बजेबाक चाही। जाति पाति अगर वाला बात रहितै तऽ हमरो तऽ लोक बजेतथिन ने, कियाकि हिमांशु झा ब्राह्मण छै भाइ, फलाना ढिमकाना। भऽ सकै छै जाति पाति वाला हेबो करे या नहि होय, हमरा ओते ज्यादा नहि बुझल है, लेकिन अगर एहन होइतै तऽ हमरो सबके बजायल जैते या ओ होइतै। अखन हम एकटा विद्यापति समारोहमे गेलो रही जे स्मृति पर्व रहै, तऽ ओ हमर दोस्तके कहनाम पर गेल रही। ओ हमर दोस्त छथि, हमर मित्र छथि, तऽ ओ हमरा बजेने छलथि कि हमर ओतऽ कार्यक्रम हम करबाबै छी तऽ अहाँ आउ। तऽ हमरो आइ तक नहि बजायल गेलै। आओर हम एकटा तऽ छै कि हम जतऽसँ बजायल नहि जाइ हम ओतऽ सीधी छै। हमरा बहुत लोक कहलक कि अहाँ जाउ, अहाँ पैरवी लगबियौ, ई करियौ ओ करियौ, तऽ हम आइ तक ककरो पैरवी लगा कऽ हम आइ तक कोनो काज नहि केलहुँ हेँ। बाँकी जाति पातिवला अगर सीधा सीधी बात रहितै तऽ भऽ सकै छै कि हमरो बजायल जैतै, तऽ हमरा नहि बजायल गेलै। एकटा इहो कारण भऽ सकै छै कि जाति पातिवला बात छै, तेँ अगर हमरा सङ्गे सोनू भैया छथिन तेँ हमरा नहि बजायल जा रहल अइ। दुनू कारण भऽ सकै छै, हम ज्यादा एहिके बारेमे ज्यादा कहि नहि सकै छी, लेकिन ई भऽ सकै छै। जे भी होइ, हमरा नहि बुझल। चलू, एकटा गाना अहाँ जे सुना दैते, एकटा छलै अहाँके कोनो भोरोमे बात केने रही हम। अच्छा, हँ, कथी कहै छलै, छपरी छड़ा। छपरी छड़ा। लऽ गेलियौ मधुबनी तोरा डेटिंग सेटिंग करल, लऽ गेलियौ मधुबनी तोरा डेटिंग सेटिंग करल, आओर की तोरा सोहेलो छपरी छड़ा लव यू सब यू करल, तोरा सोहेलो छपरी छड़ा लव यू सब यू करल। इएह गाना रहै। आओर हमर सब एतेक मधुबनी यूज करै छियै ने कि लोक बहुत लोक कहै छै अहाँ तऽ मधुबनीके छियै ने, बोले नहि बिल्कुल नहि, हमसब दरभंगाके छियै। तऽ ई रहै छै, इएह गाना छलै। मधुबनी ज्यादा किया इस्तेमाल करै छै, दरभंगा किया नहि करै छै? पता नहि, अपने आप गाना में घुसि जाइ छै मधुबनी। हँ, आ ओ एतेक भऽ गेलै वएह ठंडा पिया मधुबनी एहि दुआरे तऽ नहि, दरभंगा मधुबनी पहिले एके छलियै, ताहि दुआरे जे छै नहि, एहन कोनो हमरा फीलिंग नहि रहैया। बात छै कि दुनू अपने इलाका छै, खास कऽ ज्यादातर कार्यक्रम हमर सबके मधुबनीमे होइत रहैया, तऽ ई सब रहै छै। आओर दरभंगा ओ जे छै ठंडा पिया मधुबनी जे गाना गेलहुँ हेँ, तऽ ओहिमे की छलै कि जखन गाना गाबि देलियै, लोक एते डिमांड करऽ लगलखिन, लोक एते डिमांड करऽ लगलखिन कि एकर फुल गाना बनाउ, एकर फुल गाना बनाउ। आओर हमसब की करै छियै, 2 लाइन गेलहुँ, 2 लाइन बनेलहुँ, 2 लाइन गाबि कऽ ओकरा भूलि जाइ छियै। आब एतेक डिमांड हुअ लगलै तहन ओकरा ओहिमे जोड़ने रहियै, दरभंगो जोड़ने रहियै, बरौनियो जोड़ने रहियै कि भाय अपन चलू। तऽ चलू वीडियोके खतम करै छियै। अहिना जे छै अहाँसब जे छै हमर चैनलके सब्सक्राइब करू, आओर म्यूजिकल भाइ लोकके भी अहाँसब जे छै सब्सक्राइब कऽ सकै छी, फेसबुकपर फॉलो कऽ सकै छियै। अगिला कार्यक्रम देखायब अहाँके, तब तक लेल जय मिथिला, जय मैथिली, जय किशोरी।